हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मैथिली में बहुत बहुत स्वागत अछि। आइ हम कटहल के सब्जी बना के देखायब, बहुत ही सिंपल और आसान तरीका से, और वीडियो में लास्ट तक बनल रहब। एतऽ हम आधा किलो कटहल के काटि लेने छलियै और धो लेने छलियै, और अपना अनुसार पीस छोट नमहर राखि सकै छी। और एना कुकर में एक गिलास पानि दऽ कऽ नमक हल्दी दऽ कऽ आ एहिमे हम कटलाहा कटहल दऽ देबै। आ कटहलो अपना अनुसार कम ज्यादा लऽ सकै छी। एकरा मिला कऽ एकरा लगभग 2 से 3 सीटी लागऽ देबै। हमरा ज्यादा गलबैके नहि छै। तब तक एना मसाला तैयार करलियै। हरी मिर्ची, आदि, लहसुन और कनि पानि दऽ देलियै। एकरा हम पेस्ट बना कऽ तैयार कऽ लेलियै। नहि तऽ बिना पानिओके पेस्ट मतलब पीस सकै छी मोट, चाहे कुटिओ सकै छी। हम एतऽ हल्का पानि दऽ देलियै। एना फेर दोसर मसाला तैयार करै छियै। एतऽ हरी मिर्ची, लहसुन, आदि, 2 लौंग आ एतऽ काली इलायची, जे बड़ी इलायची होइ छै ओकर दाना निकालि लेलियै, छिलका नहि देबै, और एक हरी इलायची लऽ लेलियै, और एना एक प्याज काटि कऽ अपना तीखा अनुसार हरी मिर्ची चाहे लहसुन आदि कम ज्यादा लऽ सकै छी। एना जीरा और मरीच आ कनि पानि दऽ कऽ एकरा मसाला तैयार कऽ लेबै। देखियौ आब एना लगभग कुकर खुलि गेल छलै। आब एकरा हम पानिसँ हम निकालि लेबै छानि कऽ, और एकरा हमरा ज्यादा गलबैके नहि छलै। एकरा लगभग 70 से 80% हमरा उबालैके छलै, और 2-3 सीटी और लगितै तऽ बढ़िआँ जकाँ गलि जेतै। आब एकरामे एक बर्तनमे निकालि कऽ एकरा मसैल देबै हाथसँ, जेना हैत हाथसँ, चाहे कोइ दलघोटनी आओर कोइसँ मसि सकै छी मेसरसँ। और एहिमे 2 चम्मच बेसन, हल्दी और पेस्ट जे बनेने रहियै आदि, लहसुन, हरी मिर्चीके, ओ पहिले कनिए पेस्ट देलियै। ओहिके बाद नमक दऽ देलियै। उबालियो बेरमे नमक छलै, ओहि अनुसार कोफ्तामे नमक देलियै, जीरा, हींग, और एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै। अगर जरूरत पड़त तऽ आओर कनि बेसन लऽ सकै छी। और एतऽ कनि बचल छलै पेस्ट आदि, लहसुन, हरी मिर्चीके, ओ दऽ कऽ बढ़िआँ जकाँ हम मिला लेलियै। और एकरा छोट छोट बॉल जकाँ बना लेबै। छोट बॉल रहै छै तऽ कनि नीक लगै छै, ज्यादा नमहरो नहि बढ़िआँ होइ छै। मीडियम साइज या छोट रहै छै तऽ बढ़िआँ बनि कऽ तैयार होइ छै। और एना कऽ कऽ सब हम कटहलके कोफ्ता तैयार कऽ लेलियै। आब एकरा हम छनबै। तेल जे छै एकरा मीडियम गरम केने छलियै, ज्यादा गरम रहतै तऽ ऊपरसँ जरि जेतै और अन्दरमे कच्चे रहि जेतै। ओहि दुआरे एकरा मीडियम गरम भऽ जेतै तेल, तबे हम एकरा छानि लेबै। और देखियौ एकरा डार्क ज्यादा नहि करबै, और ई मुलायमे छै, ज्यादा करबै तऽ कड़ा भऽ जेतै, तऽ सिझैमे दिक्कत भऽ जेतै। और एनाहिए कऽ कऽ हम सब कोफ्ताके छानि कऽ तैयार कऽ लेलियै। और एहि कटहलके कोफ्ता या पकौड़ी कहियौ, एहिके साथ चटनी, सॉस यानी धनिया चटनी या कोइ भी चटनी और सॉसके साथ बहुत ही टेस्टी लगै छै। लोहियामे हम 2 चम्मच सरसों तेल दऽ देलियै, जीरा, 2 दालचीनीके टुकड़ा और तेजपत्ता और कनि हींग दऽ कऽ एकरा तड़कै लए दऽ देलियै बढ़िआँ जकाँ। और गैसके फ्लेम हम मीडियमे रखबै। ओहिके बाद 2 प्याज हम काटि लेने छलियै, एकरा बढ़िआँ जकाँ मिला कऽ आ ढाँकि कऽ 2 से 3 मिनट तक लेल छोड़ि देबै, जाहिसँ कि प्याज हल्का मुलायम भऽ जेतै। एहिके बाद हम मसाला जे पिसने छलियै ओ दऽ देलियै, जे आदि, लहसुन, हरी मिर्ची और गरम मसालाके साथ जे पिसने रहियै ओ मसालाके 2 से 3 मिनट तक भुजनेके बाद एहिमे हम टमाटरके 2 पीस लेने रहियै, पेस्ट बना कऽ तैयार कऽ लेने रहियै, किएक तऽ एहि सबसँ ग्रेवी बढ़िआँ बनि कऽ तैयार होइ छै। एहिमे अगर इच्छा यऽ तऽ अमचूरो पाउडर आधा चम्मच चाहे 1 चम्मच दऽ सकै छी। नमक दऽ देलियै, हल्दी पाउडर, नमक कोफ्तामे और उबालै बेरमे पड़ल छलै ओहि अनुसार नमक आ कश्मीरी लाल मिर्च पाउडर दऽ कऽ मिला कऽ एक बाद धनिया पाउडर दऽ देलियै। धनिया हम नहि पिसने रहियै, ओहि दुआरे हम धनिया पाउडरके यूज केलियै कनि। और एकरा बढ़िआँ जकाँ हम मिला लेबै। 2 से 3 मिनट तक के लिए हम ढाँकि देबै। और देखियौ मसाला तैयार भऽ गेलै। आब एहिमे हम आधा चम्मच दऽ देलियै सब्जी मसाला। घरमे कोइ भी सब्जी मसाला हैत, ओ अगर इच्छा यऽ तऽ दऽ सकै छी। सब्जी मसालासँ टेस्ट बढ़िआँ भऽ जाइ छै, किएक तऽ गरम मसाला आर देनहिए रहियै। अगर इच्छा यऽ तऽ सब्जी मसाला कोइ भी दऽ कऽ आ ऊपरसँ कनि पानि दऽ देलियै। ओहिके बाद एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेलियै। आओर दोस्तों, हमर रेसिपी पसन्द आयत तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, लाइक कऽ देबै, अगर हैत तऽ शेयरो कऽ देबै। बहुत ही सिम्पल आओर आसान तरीकासँ बना कऽ देखबै छी जे घरके बेसिक सामानसँ सब्जीके बहुत ही जल्दीमे बना कऽ तैयार कऽ सकै छी। आओर ऊपरसँ लगभग हम 2 कप पानि दऽ देने रहियै। ओहिके बाद एना कस्तूरी मेथी आधा चम्मच बराबर हाथसँ मिला देने रहियै। मिला कऽ फेर 4 से 5 मिनट तकके लेल ढकि देलियै। देखियौ, खोलऽ लगलै। आब एहिमे जतेक कोफ्ता बनौने रहियै कटहलके, ओ दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ हम मिला लेबै। आओर ई सब्जी अगर पतला बनबैके यऽ तऽ पतलो बना सकै छी, लेकिन हम एतऽ ओतेक पतला नहि बनेबै। एकरा 4 से 5 मिनटके लेल मीडियम आँच पर ढकि कऽ छोड़ि देलियै। आओर देखियौ, कते नीक बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर सब कोइ बनबै छथि, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ बहुत ही सिम्पल आसान तरीकासँ हम बना कऽ देखेलहुँ। एकरा चावल, रोटी, पूरी, पराठा सभीके साथ खा सकै छी। देखियौ दोस्तो, आओर चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब, लाइक जरूर कऽ देबै आओर शेयरो कऽ देबै। एहिमे आधा चम्मच ऊपरसँ घी दऽ देलियै, जाहिसँ कि आओर सब्जीके टेस्ट बढ़ि जाइ छै। आओर हरी धनिया पत्ती काटि कऽ दऽ देलियै, अगर घरमे अछि तऽ। आ ढकि कऽ 10 मिनट तकके बाद हम एतऽ हम देखा रहल छी ढक्कन हटा कऽ। आओर देखियौ, कते नीक बनि कऽ तैयार भऽ गेलै। अपना अनुसार सूखा या जूस वाली सब्जी राखि सकै छी। देखियौ, कते नीक बनि कऽ तैयार भेलै। फेरो मिलब दोस्तों अगला वीडियो में। Thanks for watching, thank you, धन्यवाद।